जानकी एफएम 106 मेगाहर्जक स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सर्लाही के मलंगवा में बैसल बैसार स्थानीय शांति समिति के संयोजक बदल नहीं मिलत केलक निर्णय। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के नेतृत्व में राजस्व कार्यालय में तालाबंदी कयल गेल। वर्तमान सरकार भ्रष्ट रहल कहैत फोरम नेपाल सरकार के देने समर्थन लेलक फिरता बेर बेर स्थगित होइत आबि रहल ए माओवादी केंद्रीय समिति के बैसार अनिश्चित काल के लेल स्थगित। स्थानीय बासिन्दा सब बंद करौने सर्लाही के बरहतवा बाजार दुपहरिया से सहमति के बाद आयल सुचारू में। सर्लाही के सदरमुकाम मलंगवा में आइ बैसल स्थानीय शांति समिति के बैसार से समिति के संयोजक परिवर्तन कर नेपाली कांग्रेस रखने प्रस्ताव अस्वीकार कयल गेल। शांति समिति में हाल संयोजक रहल पार्टी के महासमिति सदस्य विनोद खनाल के हटाकर ओहि ठाम में जिला सदस्य सहदेव थापा के राखा आग्रह करैत कांग्रेस पठौने पत्र के बैसार अस्वीकृत केलक अछि। किछु दिन पहिने कांग्रेस जिला कार्य सम्पादन समिति के बैसार से खनाल के ठाम में जिला सदस्य थापा के कायम कर निर्णय केला के बाद कांग्रेस जिला सभापति लक्ष्मण राय समिति के वएह बेहोरा के पत्र पठौने छलथि। मुदा शांति समिति के निर्देशिका में एहि संबंधी कोनो व्यवस्था नहि भेल कहैत बैसार से पत्र बमोजिम कार्यान्वयन कर निष्कर्ष निष्कर्ष निकालल गेल समिति के सदस्य विदुर प्याकुरेल जानकारी देलनि अछि। संगे बैसार से एहि विषय में संबंधित पक्ष संगे विमर्श क सहमति कर के समिति के पूर्व संयोजक एवं वर्तमान सदस्य रेवती पंत के जिम्मेवारी देल गेल सेहो बताओल गेल अछि। सामुदायिक संचार एकता सहकारी संस्था के अध्यक्ष बेनी बहादुर कार्की आजुक युग सहकारी के युग भेल बतौने छथि। संस्था द्वारा संचालित रेडियो एकता के सेहो अध्यक्ष रहल कार्की सन् 2012 के अंतर्राष्ट्रीय सहकारी वर्ष के रूप में घोषणा कयला से सहकारी के महत्व और बढ़ल बतौलनि अछि। शिव शक्ति बचत तथा ऋण सहकारी संस्था हरिपुर के नवम वार्षिक साधारण सभा कार्यक्रम में ओ सहकारी के मूल्य आ मान्यता के अनुसरण कर के सहकारी के कहियो कहियो सेहो असफल नहि हैत बतौने छलखिन। सर्लाही के हरिवन आ ढुंगरे खोला के युवा सब आई हरिवन वार्ड नंबर 9 के विनोद नेपाल के नेतृत्व के युवा समूह नेत्रगंज वार्ड नंबर 3 में रहल पदम भुवनेश्वरी नमूना बुद्ध सेवा आश्रम के 30 गोटे वृद्ध वृद्धा सबके एक एक जोड़ जुत्ता चप्पल वितरण केलक अछि। संगे आश्रम में रहल 2 बाल बच्चा सबके सेहो एक एक जोड़ा के कपड़ा प्रदान केलक केने नेतृत्वकर्ता नेपाल जानकारी देलनि अछि। व्यक्तिगत रूप में आर्थिक संग्रह क जुत्ता चप्पल खरीद क वृद्ध वृद्धा सबके प्रदान कयल गेल ओ बतौने छथि। सन् 2012 के उपलक्ष्य में किछु दिन पहिने ओ समूह वृद्ध वृद्धा सबके मिष्टान भोजन सेहो करौने छलैक। सेवा केंद्र के नाम पर सरकार जनकपुर के संपूर्ण कार्यालय बर्दिवास ल जेबाक षड्यंत्र कर रहल कहैत जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के नेतृत्व में उद्योगी सब आइ आंतरिक राजस्व कार्यालय में तालाबंदी केलक अछि। जनकपुर उद्योग वाणिज्य संघक कार्यालय से उद्योगी व्यापारी सहित निकलल विरोध जुलूस कार्यालय में तालाबंदी केलक अछि। तालाबंदी के कारण कार्यालय के कामकाज प्रभावित भेल अछि। मधेश विरोधी नियत से सरकारी कार्यालय के सुनियोजित रूपेण स्थानांतरण कयल जा रहल व्यापारी सब के आरोप रहल छैक। हरेक जिला में कार्यालय स्थापना कर के सरकार नीति लबैत अछि त एहि पर उद्योगी व्यापारी सब के कोनो आपत्ति नहि छैक, मुदा सेवा केंद्र के नाम पर अन्यंत्र नहि जाल देल जतिक जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष श्याम प्रसाद साह बतौलनि अछि। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ एहि से पहिने बीतल बृहस्पति दिन सरकार के एहि निर्णय के विरोध करैत जनकपुर बाजार बंद के आह्वान केने छलैक। एहि बीच काल्हि सेहो 11 बजे जनकपुर उद्योग वाणिज्य संघ में एहि विषय में वृहत रूप में विमर्श हैत बताओल गेल अछि। रौतहट जिला के कटहरिया गावी सब में अन्नपात खरीद बिक्री करे वाला व्यापारी सब अन्न खरीद केला पर एकटा कांटा आ बिक्री केला पर दोसर कांटा प्रयोग कर रहल रहस्य खुजल अछि। अन्नपात खरीद बिक्री करे के बाजार के दर्जनों व्यापारी सब खरीद केला पर 2500 पर वाला उमाचरण कंपनी के कांटा प्रयोग कर रहल आ बिक्री केला पर 18,000 पर वाला जस्मिन कांटा प्रयोग कर रहल किसान सब के ठगी करैत आबि रहल स्थानीय वासी सब बतौलक अछि। रौतहट जिला के लक्ष्मीनिया गाविस वार्ड नंबर 1 आ 2 में रहल एकता युवा क्लब के सक्रियता में बाट निर्माण करऽ के काम सम्पन्न भेल अछि। एहि बीच क्लब स्थानीय बासिन्दा सबके चंदा उठा कऽ गांवे से बकैया खोला धरि के आ लक्ष्मीनिया बाजार धरि बाट जाय वाला बाट निर्माण केने स्थानीय समाजसेवी जितेन्द्र चौधरी जानकारी देने छथि। द्वंद के समय में राज्य पक्ष मारल गेल सर्लाही के 2 गोटे परिवार के क्षतिपूर्ति के लेल स्थानीय शांति समिति सर्लाही आई सिफारिश केलक अछि। स्थानीय शांति समिति सर्लाही के संयोजक विनोद खनाल के अध्यक्षता में आई बैसल समिति के बैसार 2 गोटे मृतक के परिवार के क्षतिपूर्ति के लेल सिफारिश केलक अछि। द्वंद के समय में राज्य पक्ष मारल गेल सिसौट 4 के राम बहादुर शाह आ राजी नन सहनी के परिवार के क्षतिपूर्ति के लेल सिफारिश कयल गेल स्थानीय शांति समिति के सदस्य विदुर प्याकुरेल जानकारी देलनि अछि। एहि बीच स्थानीय शासन तथा सामुदायिक विकास कार्यक्रम अंतर्गत पुस 14 गते से शुरू भेल स्थानीय स्तर के वार्ड स्तरीय योजना छनौट कार्यक्रम आई सम्पन्न भेल अछि। सिराहा जिला के 8टा गाविस भगवानपुर, सिसबनी, सोनमती, मझौरा, गाढ़ा, इटहरबा, ब्रह्माहान, गोरछारी, सखुवान, कारकट्टी, भगवानपुर, काला बंजर सहित गाविस समी योजना छनौट के संगे योजना तर्जु में सम्पन्न भेल आयोजक संस्था दलित समाज सेवा संघ के अध्यक्ष नैनीलाल राम जानकारी देने छथि। विद्युत अवरोध लऽ कऽ विरोध में आंदोलित सर्लाही के बरथवा क्षेत्र के स्थानीय वासी सब के बरथवा बाजार बंद आइ बेरिया से खुजल अछि। बरथवा स्थित नेपाल विद्युत प्राधिकरण प्रशाखा 7 दिन भीतर में विद्युत सुचारू कर हुकिंग सहित के विद्युत चोरी नियंत्रण कर के सहमति भेला के बाद आंदोलित स्थानीय वासी सब बंद बाजार खोला कर खोला सहमत भेल अछि। काल्हि भिनसरे से ओ क्षेत्र में विद्युत नहीं आयल कहैत व्यापारी, विद्यार्थी, युवा सहित के स्थानीय वासी सब बाजार, दोकान सहित शिक्षण संस्था आ यातायात बंद के आह्वान केने छलीक। शंकरपुर स्थित सामुदायिक विद्युत सहकारी संस्था के व्यवस्थापक रामजी महत के अनुसार भरतवा स्थित इलाका प्रहरी कार्यालय के प्रहरी निरीक्षक, प्राधिकरण प्रशाखा के कर्मचारी आ आंदोलित स्थानीय वासी बीच भेल वार्ता सहमति के बाद बाजार खोलाओल गेल अछि। विमर्श में प्रहरी निरीक्षक मदन यादव से स्थानीय वासी सबके विरोध में बल प्रयोग केने विषय में सकारात्मक स्पष्टीकरण देत ओकरा सबके माग के विषय में समर्थन जनौने छलथि। एहि से आगू 24 घंटा से विद्युत अवरोध भेला के बाद कोनो चाँखि नहि देखौने कहैत आक्रोशित स्थानीय वासी सबके समूह भिनसरे बरहतवा स्थित नेपाल विद्युत प्राधिकरण प्रशाखा के कार्यालय में तालाबंदी कयला पर पुलिस बल प्रयोग कऽ ताला तोड़ि देने छलैक। नेपाल अपांग संघ खगेन्द्र नव जीवन केन्द्र जिला शाखा धुनसा में व्यापक रूप में अनियमितता भ रहल कहैत राजकुमार शाह के अध्यक्षता में 7 सदस्य अपांग हक हित संरक्षण समिति गठन कयल गेल अछि। अपांग भेल व्यक्ति सबके लेल एक भेला से अपांग संघ धनुषा में संबंधित व्यक्ति के लेल आयल रकम हिनामिना भ रहल, अपांग भेल व्यक्ति सबके परिचय पत्र से वंचित कराओल जा रहल सहित के विभिन्न एजेंडा ऊपर विमर्श करैत अपांग हक हित संरक्षण समिति गठन केलक अछि। राजकुमार शाह के अध्यक्षता में गठित समिति में अजय कुमार यादव, तेजू शाह, उपेन्द्र राज, श्रीमती नगीना देवी कर्ण, रमेश झा आ पुरुषोत्तम राय दनुवार सदस्य रहल अछि। त समिति के विशेष सलाहकार में रामदयाल ठाकुर के चयन कयल गेल जारी विज्ञप्ति में उल्लेख रहल छैक। एकीकृत नेकपा माओवादी 7 सूत्रीय सहमति कार्यान्वयन में आलटाल कर रहल नेपाली कांग्रेस निष्कर्ष निकालक अछि। सिंहदरबार में आई सम्पन्न संसदीय दल के बैसार 7 सूत्रीय सहमति कार्यान्वयन नहि कऽ कऽ माओवादी संविधान निर्माण आ शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबय नहि चाहि रहल कांग्रेसक निष्कर्ष रहल छैक। शांति प्रक्रिया पूरा नहि होबय धरि संविधान निर्माण के प्रक्रिया आगू नहि बढ़बाक बैसार से निर्णय कयल गेल संसदीय दल के प्रवक्ता नवीन्द्र राज जोशी जानकारी देलनि अछि। शासकीय स्वरूप के विषय में अपन अड़ान यथावत रहल बैसार से प्रश्न समेत कयल गेल अछि। मधेसी जनाधिकार फोरम नेपाल डाक्टर बाबुराम भट्टराई नेतृत्व के सरकार इतिहास के सबसे अधिक भ्रष्ट रहल आरोप लगबैत सरकार के देने समर्थन फिर्ता लेलक अछि। राजधानी में आइ पत्रकार सम्मेलन क फोरम नेपाल सरकार से समर्थन फिर्ता लेबऽ के घोषणा केलक अछि। 2 माह भीतर शांति प्रक्रिया पूरा करऽ के प्रधानमंत्री के प्रतिबद्धता पूरा नहीं भ सकल। 10,000 मधेसी युवा के सेना में भर्ना करऽ के सहमति कार्यान्वयन नहीं भ सकल। भ्रष्टाचार आ कुशासन इतिहास के सबसे खतरनाक अवस्था में पहुंचल अवस्था में सरकार के देल गेल समर्थन कायम राखऽ के कोनो औचित्य नहीं छै कहे सशक्त प्रतिपक्ष के भूमिका में रह फोरम जनौने अछि। वर्तमान सरकार से शांति आ संविधान निर्माण के काज पूरा नहीं हैत दावा करैत सरकार से समर्थन फिर्ता लेबऽ के निर्णय नव सरकार के गठन में सहयोगी हैत पत्रकार सम्मेलन में बजट अध्यक्ष उपेंद्र यादव विश्वास व्यक्त केला अछि। बीतल शुक्र दिन से स्थगित होइत आबि रहल ए माओवादी के केंद्रीय समिति के बैसार सहमति नहीं होबऽ धरि स्थगित कयल गेल अछि। सहमति के संझा प्रस्ताव लाबऽ के तैयारी भऽ रहला कारणे बैसार के स्थगित करऽ पड़ल माओवादी के पोलिट ब्यूरो सदस्य चंद्र प्रकाश खनाल जानकारी देलनि अछि। विवाद समाधान करबा लेल आइ माओवादी अध्यक्ष प्रचण्ड आ उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण पक्ष बीच आइ विमर्श समेत भेल अछि। प्रचण्ड निवास नया बाजार में भेल विमर्श में मध्यमार्गी बाट निकाल के संबंध में बातचीत भेल नेता सब बतौलक अछि। सामाजिक कार्यकर्ता अन्ना हजारे के आइ भिनसर अस्पताल से छुट्टी मिल गेल छनि। ओ पुणे के संचेती अस्पताल में भर्ती भेल छलथि। अन्ना के संक्रमण के शिकायत के बाद 31 दिसंबर के भर्ती कराओल गेल छलनि। अन्ना पुणे के अस्पताल से सीधा रालेगण के लेल प्रस्थान केने छलथि। अन्ना कहलनि जे हुनकर तबियत ठीक अछि मुदा कनिक क कमजोरी एखनो अछि। अन्ना के देखभाल कर रहल डॉक्टर एखन 3 सप्ताह घरे पर आराम करऽ के सलाह देलक अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर से मुख्य समाचार। सर्लाही के मलंगवा में बैसल बैसार से स्थानीय शांति समिति के संयोजक बदला नहीं मिलत केलक निर्णय। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के नेतृत्व में राजस्व कार्यालय में तालाबंदी कैल अंतरक्रिया कार्यक्रम हैत। वर्तमान सरकार भ्रष्ट रहल कहैत फोरम नेपाल सरकार के देने समर्थन लेलक फिर्ता। बेर बेर स्थगित होइत आबि रहल ए माओवादी केंद्रीय समिति के बैसार अनिश्चित काल के लेल स्थगित। स्थानीय बासिन्दा सब बंद करौने सर्लाही के बढ़तवा बाजार आइ दुपहरिया से सहमति के बाद खुजल। आई के संग आजुक जानकी समाचार के संपूर्ण बुलेटिन एहिठाम सम्पन्न भेल। पुनः जानकी समाचार के संग उपस्थित रहबे टा करब। ताधरि के लेल समाचार कक्ष के संपूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। घर बैसल जानकी सबके मनमा के कपल बात ऐसा सुनू। जानकी सबके मनमा के कपल बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।